कथी? अहाँ के तो जाय दे के मन नहीं है, लेकिन की करबे, जाय पड़ते ना। आय अहाँ जे ई दिन रात दारू पी के बदमाशी करे छै, सबके मारे छै, पीटे छै, निमन लगी ई बात? आय सुन ना, हम ना झगड़ा करबो। कोन गारंटी के झगड़ा नहीं करबे? आप पूरे गारंटी झगड़ा नहीं। गारंटी फारंटी छोड़ू, ई घर केना चलते से सोचू एक बेर। अहाँ घर चलबे लागी बाबू ना है। बाबू कते दिन कमाते खटते आय, आ उ बूढ़ नहीं भेल, आ सब दिन कतौ से कर्जा आन के देत आय? कर्जा आन के देती, अपना दोनों कोई खाए। कर्जा आन के देत आ सधाते के? बाबू सधाते ना। कतौ से सधाते बाबू? आय अहाँ चुपचाप जाओ दिल्ली आ कमाओ गा, आ तब कमा खटा के आओ, घर बनबे के है। देखू बहिन जवान सुनू भऽ ना, गेलै। सुनू ना गाइस। हाँ। अहाँ नहीं खिसियाओ। हाँ। अहाँ के हम नाक में सोना के बना दै छी। सोना के? हाँ, कहू ना, कान में सोना के, नाक में सोना के, गोर में मतलब हाथ में सोना के बना दू। सोना के बना देबे? हाँ, अहाँ? हाँ। कत्तो से बना देबे? अरे कहू ना, बना दू। कत्तो से बनावे से कहू ना। कर्जा लके। कर्जा लके? तोरे मटकी वाला कर्जा कर, कर्जा पर कते ध्यान हो आय? आ सधते के ओते जे कर्जा है त माथा पर पड़ल है आय। ओते घर में अथी देखी छी, दुख समस्या से भरल है, आ तैयो कर्जा पर ध्यान। अब अहाँ जायब कि नहीं जायब कमाई से कहू। जा भाई। जाबे कादुन कनी हब कर्जा भैया वाला हब। खाली खइहे। कथी भेल तोरा? तू जाइ छ ने दिल्ली, कोने छकेला? गे कन्हैया अभी दिल्ली से गए। कोने छकेला? कहीं इंडिया जाके कमाइला तैला कन्हैया। ना ये बैठ बैठ के कर्जा ना इनका खते खाली। हाँ भैया, सुनो ना। कथी? इंडिया जइहा ना? हाँ। तो हमरा लग कपड़ा ले लेबी। कपड़ा? देखै छी कते फरमाइश है, पूरा कर सकबै? आँय, पढ़ाई लिखाई में जाई ओते पैसा कते कते से बाबू लबी कर्जा क क के, ओते कर्जा वाला अभी दूरा पर झगड़ा कर, अहाँ के एको रति फिक्र बुझाइया कोनो चीज के? चलू उठू, जाओ। लेने हम जाना। हाँ। लेने हम। लेकिन कोने छकेला? के जाइ छी कमाइला तैला। कमाइ कन्हैया लए जाबै, कमाइ लए। कैला करै छै? की कहू बाबूजी, अपने कहियौ ने कैला कोनी। कैला करै छै? कहियो ने गेल गाँव से बाहर हो बाबू। रे जो ना बाहर ऐसे निकल के देखबी तब ने तोरा समझ अतौ। कते दिन कमा के हम खियाबू तोरा आय? सब कहीं मिल गेल छौ, हमरा बगाबी छ ना। मिलल नहीं छी तोरा, हम ढौआ दै छियौ। ले कई बारी तू घुमि के आ गेले हँ, आ हम एमकी बाजी घुमि के नहीं अइहे। जौआ। हाँ ले। ये कथी है? भाड़ा के देलू। 1000 और दो। न है, वो कर्जा काट के लेली है। आ बाबूजी। हाँ। सुनू ना, खाय ला बैग में छी कथू कथू सब, परोठा भुजिया सब धऽ देने, नीमकीन सब आनि दै छी, आ चलि जाउ। खैहा रास्ता में। ये जा रही पुख्ती कि न पुख्ता। उगि जेतै लो पूछ बैग। जतो, जा, चिंता उंता नहीं करिया। उठू। ये में कथी सब है? आमे परोठा भुजिया सब अब रास्ता में खाइ ला, आ अथी आरो निमकीनो सब हब। आ भैया, हमरा ले नहीं हा। सब कोई मिल के अगाड़िए से चलिए, प्लान बनाने भगावे के। नहीं, कोनो बात नहीं। एकदम भला कोनो के प्लान प्लान न से है। लेतिया। जा कमैया बढ़िया से। हाँ। कते दिन हम कमा के देबो? बैग बढ़िया से करू। अच्छा सुनू ना, जाइ छी, फाटक साझे लगा ले। अच्छा, हमरो बहुते याद आबि। आ कोनो सार के घर नहीं आवे देबै। सार सब रह छै उलबुल उलबुल करी कुंडल वाला सब। हाँ भैया, तू जाना, हम रवि ना भाग। हाँ, ठीक से रहिए। हाँ। वे हम नहीं कमाइत रहली है। चिंता नहीं करिए, तू जो ना। तो कम से कम घर के रखवारी तो करत रहली है ना। आ बाबू जे छथिन रखवारी करना। हाँ। छी ना बउआ, जो ना, चिंता नहीं कर रहा। सुनू ना। तारी वाली तारी पिया, तारी वाली तारी पिया। ए मौगी, ए कहाँ गेले? जा मौगी, बाहर निकाल, अब बाहर निकाल जल्दी। ले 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 बैग ले। आइए। आय। अहाँ के आदत सुधरत कि आय नहि सुधरत? काय जाइ छी मुंह लगाबे बाबू आय रे तोरा पठेलियो कत आ चलि एलै फेर कत आउ मुंह लगाबे ठीक रकम आय मागे हे भगवान ए बाबा सुन जो पैसा दऽ दऽ के पठबी बाहर आय। दाहा उड़ फिटानी कऽ के आबै छी घर माउगी छे माउगी भागे ना जूता के तार मेरा काय देखियो मौगी सब दिन जूता के तर में नहीं आय रह जबान खींच ले सीधे रे तू काबिल छै दारू पी के अबै छै जवान खींच लेबो आय काय देखियो हैं जे मर्दवा कमा के नहीं दाई ओई मर्दवा के तरबा तर में के ला आय। कथी के साथ कमा के? हां कमा के के आय हम देखियो कमा के कहिया ले ली कमा के सब दिन तो बाबे जी लबी कर्जा क क के बाबू कर्जा का गेला जिला हां तो बाबू एक कर्जा का गेला तै हां खो हां ए। आ सधा तो क्या सदा ते तोहर बाप हमर बाप बैठ जा। के सधा आय तू बैठ के खेबिहे देखा हैं सुना हैं काय सुना हां मन के ना सुन करियो मन के ना दुन करी तो जाओ ना बाड़ी में बाड़ी में हां बाड़ी में जब तो जान भ जतै जान भ जतै आय बाबू जे देने चाली 2000 रुपया हां 2000 रुपया के खा ले लिया हां अब बाड़ी में जब तो जान भ जतै हां तू एना कर हां मुंह कर कैला अब बकवार जाइ छियौ हाँ बकवार जाइ छियौ तू बुझियाही कि चाइना के चाइनीज खिचड़ी खाइ छी दशा खत्म भऽ गेलै बाबू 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 हँ ऊपर से देखे छी शरीर केहन है आ भीतरी से पूरा फोकलाइ भऽ गेल एकरा सबके दरपीबा सबके कोन मतलब बाप मतार कतऽ से कर्जा कऽ के लबी नहीं लबी बेटा बेटी के केना रखी है घर आश्रम केना चली एकरा दरपीबा सबके नहीं मालूम रही मान के चलू एना करते तऽ होतै नहीं। एने एने मर्दवा के मुँह छोड़ के भाग जाए ना कते कर्जा लागत दिए हम कते कर्जा लागत दिए एकरा ओ बाबू हाँ। अब हमर जते अरमान रह सब पानी में गेल बहिन के बियाह करे के घर बनबे के घर आश्रम चलबे के कोनो टेंशन नहीं एकरा दारू के नशा उतारते न तब नशा उतारते। कते कर्जा लागत दिए सब घर द्वार चल जाते एकर एही में शरीर लगी आबै ये माय बाप करे में कते महकै छै रे बाप बाप रे बाप अभी दर्द करे पिए में दर्द नहीं करे छला हां मरि ये जाते ने रे मतलब बौआ। जूता तर में रही का तुम मुंगी बाप रे बाप मरि जाते हमर बौआ बुझाइ छै बाबू मरि जाते हमर बौआ बुझाइ छै रे बौआ। बाबू रे हमरा रे राजा रे केना रहबे हम रे बौआ कान पकड़ी जो बाबू दारू नहि पियाइ दिन से आय हम कहे रे दारू पीबो बाबू बाप रे बाप चलो बेगूसराय केना हमर बौआ रहतै बौआ मरि जाते बुझाइ छै चला घर पे चला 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 यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै छी तऽ जरूर पोपेट पटेल चैनल के अहाँ सब लाइक शेयर आ सब्सक्राइब जरूर करब।